मुड़ी में ढील पटा के धैले है बकरी के ढील बकरी लेखा सुतत सुतत भऽ गेल है इहो बाउ हो बाउ कते मुड़ी में ढील पटा के धैले तू है। ढील ताके जे गर्दन नहीं दे ना। हौ भगवान, मेला नजदीक चलि एलै आ जब इते गेली हम माय लग पैसा मांग तऽ खाली गाढ़े पड़ि कऽ खिसिया कऽ कहैत रहै छै कि हमरा लग पैसे कौड़ी नहि है, को पैसे कौड़ी नहि है। हौ भगवान, हम आब की करू? हमर माय जी का मक्की चूस अभी तक नहि देखलियै। काल्हि खुमा चाय पियैत रहै, ओहिमे जे माछी गिर पड़लै तऽ ओकरा एना कऽ फेंक कऽ आ एनी घुमि कऽ पी लेलकै। ओ भगवान, हम कहलियै कि माय ई नहि पीना, तऽ तैयो पी लेलकै। आब की कहू, हमर माय बड्ड मक्की चुरुस है। कभी माय भनसा कर भनसा कर तऽ अड़ोस पड़ोसमे सँ भनसो करऽ लागी सलाइ मांगि कऽ लबैत रहै। हे भगवान, चैत गेलै बैसाख अइलै, जेबै जूर शीतल मेला देखेला। हे भगवान, मेला में धूमधाम होते आ पैसे ए, कौड़ी हमर कथी के माय नहि दे। धूमधाम करै छी ये लकवा वाला? ये बिगड़ वाली नहीं जानलियै? कथी? की कहू, अभी नया अहाँ कनिया छियै से ओ निकैला चलि जाइ छी, अहाँके तऽ अभी घर में रह चाहिए। ए त अहाँ सिंगर बनै छी ने? ये नियन सिंगर त कते अथी खुरपी लगे घास छीले ग। ये अहाँ नहि आ एगो बुझलियै। बेलूरा आते रहि गेलै ये सिंगर। अहाँ नहि बुझलियै, अहाँ लबकी कनिया भेली, अभी अहाँ बाहर उर कैला जाइ छी? अहाँ छियै लबका सिंगर? ये सीखै छियै, अभी सीखबे करै छियै। अहाँ सन सन के कते गेलै आ कते एलै। ये कनिया, ये घर में खाना उना बनबला अहाँ के सामान सब की नहि? दूगो पंटा खिया। हमरा तऽ पैसा नहि अहाँके है, देखियौ ने हमर नून माय लेबै? नून नून। हमर माय लए जाइ छी पैसा मांगला ने तऽ खाली मारबे पीटबे करे है, बड़ मक्की चूर छी। कथी कहै छी? नून कहिए 20 रुपया में दैए तऽ पप अथी दूगो पंटा खी दऽ देबै तऽ भऽ जेतै। तऽ हमरा लग कनिया अभी नहि है, कथी कहू, नहि है हमरा लग अभी। के नहि 20 रुपया? आ पैसे नहि है हमरा लग अभी तऽ कथी कहै छी, हम जाइ छी, हमर माय बड़ मक्की चूर छी। कथी कहै छी? कहियो ना अड़ोसिया पड़ोसिया से नून मांगि के लाबले कनी। ए, ओकरा कहबै ने तऽ ओकरा कहबै पाइ रहत अते रखने खर्च करला, बाप रे बाप, बड़ कंजूस है। केना लेकिन आँखि में अहाँके से माय। काची निकले तेना करैत रहैया। कतऽ से बियाह कऽ कथी देला कहू? हमरा एहि घर में नहि। आब हे बिगट वाली, हमरा कथी कहै छी आब? हे बड़ो बीमारी भेल तऽ दवाइ अड़ोसे पड़ोस लऽ लाबऽ गेल गई। हमरा बोलू बेटा के घाव भऽ गेलै, कनी दवाइ दही ने तऽ लगा देती। बोलू केना बात ये? अहाँ रहियै ओहि दिना चलि गेल नहि कतऽ कहाँ तऽ हमरा खोखी होबे तऽ हमरा केना खाय कथी बोलू कनिया, बोलू अथी कप सिरप पीबऽ, बोलू अथी पी लऽ ने गरम पानी आ नून धऽ के, बोलू पी लऽ ठीक भऽ जेतै, आ पीली से आओर खोखी बढ़ि गेल हमरा। आब कथी कहै छी आ तैयो रे बिगट वाली, गोटी कथी आनि के कहै देल। छियै? हम मेलो लागी पैसा मंगै छी तऽ नहि दैत रही। कथी कहै छी? चलू ने मेला देख। आ पैसा कौड़ी आब माय से मांगे पड़ी तब ने, उ तऽ मक्खी चूरू छै, पैसे नहि दैत रहै। चूड़ियो पुरान भऽ गेलै, अथी चारि गो 20 टकी दऽ दैतियै नहि तऽ हमर चूड़ियो भऽ जेतै। आ फेन हमरा अहाँ मारि खाय माय लए जेबै तऽ ओ पैसे कौड़ी नहि देतै। चलू ने तऽ मेला देख, चारि गो 20 टकी दऽ देबै तऽ हमरा चूड़ियो चलि लेतै एगो। आ हमर माये एहन मक्खी चूरू छै तऽ कथी कहै छियै? तऽ माय आ मक्खी चूसता, अहाँ जाउ ने कमबै लए। हे अते बढ़िया कनिया भेल ग हमरा, अभी हम कमा खटा दब हे एक दू साल रे और रह दू ना। कोरीबा, कमेबे तब ने हमरा चूड़ी देबे रे जोन ढाहा। है एक दू साल और रह दू ना घर में, ये अभी केला जाओ कमाए एनाहिते लागी। करैत रहो, माय की कहबै 5 रुपया दे ना माय, दूगो पंटखी दे ना माय, एगो पर 10 टकी दे ना माय। हे तो अभी हमरा नहीं कहू कमाए ला जाएला, अभी हमरा केला ए, जा जा नहीं जा। कहू। देह में घून ले गेला कम बनवा में आ कहे जे माय से पाइ। अरे एहन निमन घर वाली के छोड़ के हम जाओ? हम आधे बाट पर से घूर के चलि आयब हम। तऽ जाउ ने, जाउ ने। हम नहीं जाए हे, 2-3 साल और रह दू भली। जा, ओकरा गोइठा पाथि दियौ, जाउ घर गाँवे में रहब ना। देखियो आब ये बात, ये अते सुंदर घर वाली के हमरा छोड़ल जेतै? देखल जेतै, वो ये जे काम करबै तऽ हमरा कनि मोन लगतै। माटियो जियाउ जियो ने फेंक देबै ओकरा, ई उ आयल छलै घर। हमरा नहीं निमन लागत ये कनिया, हमरा निमने नहीं लागत, कथी कहू। ओकर बकरी चरा देबै। आब हमरा अहाँ कहै छी काम कहै धंधा छलै करऽ कथी जा। बोलू, चारि गो पंटखी देबै, चारि गो पंटखी कते होइया? चारि टा पंटखी कहै छलै देबै? हँ, कते होइया? आ फेर अभी हमरा कहै छी काम करऽ जाय, बकरी चलबा जाय तऽ जेबै भली, ओकरा सब पुछबै के- जाउ ने अहाँ, चारि गो पंटखी कल के देबै तऽ कल के पैसा देबै? हँ, चारि तऽ गो अपना पंटखी। ओहि पैसा लऽ कऽ मेलो और देख लेब ना। हँ, ई बहुते ठीक है। बहुते रुपया होइया चारि गो ठीक पंटखी। हे, हम तऽ कहै छी एहन घरवाली के छोड़ि कऽ हमरा मन नहि होइया कि चलि रे जेबै। कोढ़ीबा, तू जो न। हे रह दू ने, हे रह दू ने, हे हे मुँह अहाँके देख कऽ देबी तऽ बढ़ियो रहतै। ये अते सुंदर कनिया हमरा नहि बुझाय कि हम छोड़ि के जैती। त भूखले मर जो, हम खाना ताना है, नहीं नहीं बनेबै। नहीं नहीं, अहाँ रहू, अहाँ रहू बैठल, भले हम जाइ छी बकरिए चरबै। हाँ, भले तऽ जाइ जाउ, छी। जाउ, जाउ। ये पैसा दे दे कि नहीं यार? हाँ, ये चारि गो। लेकिन हम बाहर नहीं जायब, अहाँ हम बाहर नहीं जायब, हम जाइ छी आब बकरिए चरबै जाइ छी। कोढ़ीबा के कम बनावे में देह में घून लग जाए आ कहे बोलू हम एते सुंदर कनिया के छोड़ के केना जाओ। ई आ पाइ मांगला, ये खाना बनलै मैं ये 5 रुपया दू न, मैं ये 2 गो 10 टक्की दू न। हमरा एते बढ़िया साउस मिलल है, 2 गो 1 टक्की देल, 2 गो 1 टक्की। ओहि दिन गेली दोकान पर तऽ 2 गो 1 टक्की फेर देल, 4 गो भऽ गेल। 4 गो कते दिन हम खेबै 4 गो रुपैआ के? कोढ़िनिया साउस है केहन से नहि जाय। जहाँ पाइ मांगबै तऽ 2 गो 1 टक्की, 2 गो 2 टक्की एनाहिते देते। कतऽ गेल है, कोन गारि पर ये कोन नहि? हमरा तऽ गाइरो है आब बिसरा गेल छी। कते गारि पढ़िते पढ़िते एहन एहन गारि कते पढ़ि देलियै, तैयो नहि एको रत्ती बुढ़ियाके अथी लात ले हाथ। आइ जाइ छी, जतऽ मिलतै नहि ततऽ आइ 2 गो रुपया मांगे लेबै। ई कते मुड़ी में ढील पटा के धैले है, बकरी के ढील बकरी लेखा सुतत सुतत भऽ गेल है इहो। बाउ हो बाउ, कते मुड़ी में ढील पटा के धैले तू है। ढील ताके जे गर्दन नहीं दे ना। गर्दन नहीं हाय है अहाँ के, मुड़ी में कते ढील तऽ पटा नहीं के ताके धैले के तऽ छियै? कहबे के नहीं ताके आ से धकेल जे मेच पड़तै तब नहीं मैच पड़ता, अहाँ के मुड़ी में कते ढील चुए। तऽ ढील नहीं रह, एकटा बकरी दूटा बच्चा है के बकरी के बांधि छी खूंटी में, आ बकरी के हम सुते छी, बच्चा सब रात के कूद कूद के आबै चौकी पर चढ़ल रहे हाँ, आ हाँ। सुति रहे तऽ हरका वाल नहीं होत रहे है, हरका जाए के जेना अपन धिया तेना बकरियो के धिया पुता है ना। बकरियो के धिया पुता दुलार करते करते बकरी तब तऽ भऽ गेलै ने। हर खाऊ किन में सुतू कनिया किन तऽ हर हर खटखट करत होतै अंगना में, हम बुझी तऽ तू छियै। एला जो ना तऽ कनिया के देखने कथी के पाइ कौड़ी दुइये दिन पर ओकरा पाइ चाहतै, ई चाहतै ऊ चाहतै। बोलू माय ई पाइ दू ना ई काम करबै, माय ऊ पाइ दू ना ई काम करबै, से करत रहतै। तऽ ई बात जे कहैत रहू तऽ कैला नहि कहै छी घरवाला कहि ने कमाइ जेतौ से नहि ओहो कहै? मचरुआ नहीं जाए है कमाए, कथी कहे है आगे माई के? बोलू एते सुंदर कनिया छोड़ के केंगा जाओ बोलू कतो कमाए खटाए? जेहन बाप तेहने बेटा भऽ गेल का। तऽ बाप तऽ बुझली बूढ़ भऽ गेलै, आब नहि कमाइ सकै। तऽ सब्जियो नहीं बेचल होय है? सब्जी कथी, बकरी छी पोसने, एकटा बकरी आ दूटा बच्चा। हाँ, तऽ एकटा बकरी से धर्म करम चल जेतै यहाँ के? तऽ कथी? जयनगर से सब्जी उठा के लैतियै। आ दौधा हटिया है से हटिया कल नहीं जाय हल होय है अहाँ के? हाँ? इहो कर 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 हरदम। तू नहीं रह देबी घर में? घर में रह देवे के बात नहीं, अहाँ के कहै छी नीक बात अहाँ के खराब लग जाय है। ओहि जाके जमीन उखड़ल है ओहि टोल पर से कहै छलियै लऽ लेतियै कट्ठा, पाइ रहत तऽ नहि। अहें कमाइ छियै नहि बौआ कमाइ है, तऽ कतऽ से ढुआबै तऽ? छोड़ ना, जमीन नहीं तऽ कथी भेलै? जमीन नहीं तऽ कथी भेलै? अहाँ के देह लेके कथी होता है? देह देह बचते तऽ ना जुआन जकाँ लगब। बुढ़ारियो में जुआनिए चढ़ रहे है। तब कमाइत कमाइत बूढ़े भऽ जाओ। तऽ बूढ़ नहीं होबै तऽ के कमा ना ना खेता? ना, हम नहीं जेबो कमाइ ला। हाँ? लेकिन एगो निमन घर में आदमी रहे तब नु। कमाइ नहीं जेबै, लेकिन निमन निमन चीज हमरा चाही खाइ के लेल। निमन निमन चीज चाही खाए के लेल तऽ कमा के लाउ ढौआ दू, तब निमन निमन चीज खैबै। नहीं नहीं, हम नहीं जेबो काम करब। नहीं जेबै काम कर तऽ नून भात कहब कि पीस के लाउ कनिया, बोलू दू देखे ससुर तऽ के देखे खाइ तऽ ला। देखे तऽ कनिया बनल के खाला। कनिया देखली कि बनायला खायला तऽ नून के चटनी आ मिरचाई के चटनी लिया के दै छी अहाँके भात खायला। नहीं नहीं, बढ़िया बढ़िया चीज ला ना बनी बूढ़े भैया बिना में हम हाँ, नून मिरचाई के चटनी देबै बे खायला। बूढ़ भजा बिना नहीं करना। ना तऽ बूढ़ भऽ जा चाहे कथू भऽ जा। निमन निमन चीज सब देखे तऽ अहाँ से बुढ़वा बुढ़वा सब जाइ है सब्जी बेचा। तरबूज खायला थियंता लागल तरबूज खायला। तरबूज देखी लोग हाट बाजार जाए है तऽ ललका फड़ाते लाबैत रहे आ धिया पुता के देखैत रहै छै चप चप खाइत। हमरा तऽ बाप रे, हमरा तऽ मन लगैया कखनो हम खैती। ढौआ नहीं दे है आ कत दूर से तक खैते तरबूज, ई तरबूज खाय है कहाँ ना। पाइ दू ना, जयनगर से आन दै छी अखिनते। आ आ आ कोइले है बकरी के साथे बकरिए भइल जाय है जिंदगी भर, जिंदगी भर त बकरिए पोसल का। देख तऽ केहन लगी भागे है। हाँ रे मच्छर सरदुआ वाला जो जो निभगे जो, है। जो घूम के खेल के घूम ग खेल क त खैते कत दूर से त उ घूमता खेलता आई जैते बकरी के बच्चा लके खेल। तू घूर फिर के हमरे पर लागल रह, हमरे पर। पाइ देते से नहीं होय है। आ हाट जो तरबूज ले कीर के। हाँ दना सरदुआ पाइ ता जेबा। देखी न कतो कनिया सबसे मांग लिए। कनिया त हमरा से कहे बोलू पाइ दूना माय, बोलू ई चीज ले हा। तऽ घर के गार्जियन बनिए नाहिते लोग एनाहिते। त कमा के देबी शरद तब न हम लिया के देबो तोरा कोन फुटानी ता। हम ही कमा के दी। नहीं त कमा के के देता, के देता कमा के? जो नहीं खिलाम तेरे, जो जो जो, जो देखी भात ला खाला। नून मिरचाई के चटनी भात लबै छी खाइला, उहो नून नहीं है, दूसरा घर से मांग के लावे पड़ता। तो कतो से ला, मान ले कि निमन निमन चीज खिया। नून मिरचाई के चटनी भात आन दू। ले ना जो ना। तो वो बे तेल के। जो ना देखी ना कनिया कथी बन के पहले घरे जो ना। कनिया के हम देखबे करै छी कि कथी बनल के ये कनिया से हम जाइ छियै। बड़ टेंशन दे बहन चोद। बियाह के लिए हम कहली जीवन में आरामे आराम होते, बियाह क के तते पछताइ छी, अकेला जिंदगी है गुजार लेतियै। आब देखै छी परिवार भेलै, एगो बेटा भेलै, पुतोह भेलै, चारि चारि गोरा के आश्रम भऽ गेलै। 1 किलो चाउर साँझ में भोर में पूछी चाउर कहाँ है, राति खत्म भेल। आदमी है कि राक्षस है पते नहीं चले, कमाए वाला कोई नहीं। हम तो बकरी चरा चरा के एकदम गुजर करे छी। आ छौड़ा के बियाह कर देलियै रतोरी के, कहली बियाह कर देलियै कमाए ला, ई छौड़ा घर से बाहर नहीं निकली, घर से बाहर। आ मौगी के जे कहै छी तऽ मौगी के बोल जेहने बाप तेहने बेटा, बताबी हमर कोन गलती है। देखै छियै कथी होते नसीब में, की लिखल है नहीं लिखल है, छौड़ो नहीं जाए कतौ कमाए ला। मौगी ठुनका मारते मारते मूड़ी में टेटल उगा देलकै, तऽ बोलू पाइ नहीं है, पाइ नहीं है। हमरा मरद पुरुष के पार पैतै, पाइ रखैती हम जेबी में चोरा चोरा के, पाइ कौन नहीं रहतै। बकरी पोसने छी बकरी। हो बाप, हो बाप, हो बाप, हो बाप, हो पायदान, हो बाप, हो बाप, हो पायदान, हो बाप, हो दान, हो पाइ। हमर घरवाली मंगै छलै पाइ, दान ह, दान ह। कथी कहला हे, दान ह, दान ह, या, हमर घरवाली मंगै नहीं, छलै नहीं, पाइ, दान तोरा ह। नाम रखलियौ। दान ह बाप, दान ह, दान ह, तोरा दान ह। नाम रखलियौ हे, दान। पुलिस गाड़ी कैला। हे, दान ह बाप, पुलिस दान ह। गाड़ी नाम रखलियौ हे, कैला। हमर घरवाली मंगी दान हो, दान ह, या। पहिले हम कथी पूछै छियौ? हम मेकअप के सामान लेबै, दान ह, दान ह। तऽ बियाह जो, कैला। दान ह बाप, दान ह। दान ह। रे बियाह ओ बाप, हमर घरवाली मंगी दान हो, जो। रे बियाह कर जो देलियौ। हमरा दान पाइ दे, रे बता के दे दे, हमरा कुछो नहीं। जो हमरा रे। पाइ ना। हम बुझलियै। हमर घरवाली मंगी है मेकअप लेते, मेकअप, मेकअप लेता। तब बियाह कर देली, थुन थुन देखै छी घरवाली के तू, आ मेकअप के पाइ हम देखले। दान बाबू, दान, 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 दान। आइ काल्हि के कनियो बहुरिया सब दान, केहन है? दान, ओना हम कॉल पर गिर पड़बो, दान, दान। पहिले बात बुझ। दान पाइ। पहिले बात बुझ ना। बा, दान, कौन लगबो हम दान? टेंशन देने हमरा बता। दान, दान बाबू, दान, घरवाली मंगी के दान, दान बाबू। तब बियाह कैली तू तो हम दी पाइ। माय नहीं अभी, तोरा के दान, तोरा के दान, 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 जुआन के दान। रे, उ तरबूज खाय ला हम कहिया से मरे छी? दान, दान, ये तरबूज आन दे, हमरा अपने पाइ नहीं है। दान ह, दान है। ना। दान, दान, हे दान, बाबू, दान। नहीं, नहीं। हे दान। सुन ना बात। जो दान, तू जो जे है, दान, जो सुन ना। दान, बियाह क देलियौ, हे, हे। त कमे भी खटेबी गिरा दे अभी तू। हे, उ कहीं बकरी उकरी में जा, हम बकरी उकरी नहीं जेबो। अभी नए नए बियाह क देने छो त अभी तुरंते जेल जी बाहरे उरे खटा। बड़ा नहीं, जो 2-4 साल रहो अभी तब जेबे। अभी दान बाबा, दान, तू दान, तू त कमेबे करे छो, दान, दान। रउआ स्थिर रहना। नहीं, दान, बात हमरा बुझ ना, दा, बात बुझ दा, ना, दा। बात बुझ ना। हमरा नहीं दान, हम गे कता गेली गे मौगी गे देखी। बाप, दान। आबे ते मता के तब कहै छी। मारत माइनो, हम नहीं देबो माइलो। आबे, आबे। माइलो नहीं देबो। उ बाप, बाप, हम नहीं देबो माइलो, मारत आबे उ। दही, आबे, ना, आबे मारत दही। उ, आबे, आबे मारत उ। दही। हमरा उधर कान है। फुटा, बाप। कथी करै छै? देखी ना पाइ मांगे। कथी मांगे छै? के my, हम तोरा से नहीं मांगे, हम बाप से मांगे छै अपन तो। कथी बाप से मांगे छै? अब हम नहीं पाइ कहबो, हम मांगे, नहीं पाइ। कहबो, जो अब हम कतऽ से नहीं पाइ कहबो। मांगे हा? दान बाबा, दान, दान। कथी मांगे छै से कह ना हमरा से, हम देबो। कह ना।